की भऽ गेलै किया नहि फोन लागि रहल छै समझ से हमरा बाहर यऽ तभी से 4 बेर 5 बेर लगा देलियै, एको बेर नहि फोन लागै छै। देखै छियै 2 बेर 3 बेर आओर ट्राई कऽ कऽ देखी तऽ कथी कहै छै। कब्ज एरिया से बाहर है, ओहि एरिया से बुझाइ छै जेना बाहर भऽ गेल है। किया नहि फोन लागै छै? कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै, की भऽ गेलै, नहि भऽ गेलै? आइ तऽ हमर मर्दाबा तेहन है जे दोसरो फोन से करै छै कुबरा फोन कि मौगी कते घबराइत होतै, नहि घबराइत होतै। एक दिन हम नहि बात करै छी तऽ हमरा मन नहि लागैत रहैए। हाँ देखै छियै ओकरा, ओ दोसर कोन नम्बर छलै ताहि पर धरा कऽ देखै छियै, ओहि पर कहीं लागि जाय। दू कथी टुनटुनाय लगले। गे माय, गे माय, गे इहो कनिया। मोबाइल स्विच ऑफ भऽ गेलै। कनिया। की भेलन बाबूजी? अहाँ लिअ एक पौआ मुर्गा आनलियै कन, एकरा बनाउ बढ़िया से। हिनका तऽ खाली मांस मछली सुझै छै, आँय आरो कोनो चीज पर तऽ हिनकर ध्याने नहि छै। किया एना बाजै छी? आँय, लिअ ने, बनाउ ने। बेटा के 4 दिन 5 दिन से फोन नहीं लागे से हम अलगे परेशान छी। आ जब जाय छै तखन माछ रे, त घोंघा रे, त कोकरा रे, त कथी रे, त कथी रे। बिना मच्छा कच्छा खैने हिनकर पेट नहीं भरे छै की? अरे जवानी से खा पी एलियै ने से बुढ़ापा में रहि नहीं होय कनु। उहो खाइ छै सप्ताह में 2 दिन 3 दिन खाइ छै। आ ई त ऊ त फन्ना त चिन्ना खाली मांस मछली उठा के लऽ अबैत रहिए रखथी। कथी ले अहाँ टेंशन में एनी टाइम रहै छी? आँय, अरे हमर बेटा गेल है कमाइ ले, कमा के एबे करतै आ फोन करबे करतै आइ नहि काल्हि, तऽ ओहि लए फोन चिंता करतै से करतै करतै लोक। केना? जे मर्दाबा हमरा दिन में 2 बेर 3 बेर फोन करै छल से 5 दिन 6 दिन से एको बेर फोन नहीं करैया। की होइया से हमरा हम जनै छी नहि बाबूजी। कने फोन करतै बौआ, करतै कहियो ने कहियो तऽ करबे करतै। बाबू सुनथिन ओकरा ना। टेंशन नहि है बूढ़ बाप पर। आँय बाबू, हम की कहै छी हिनका? की? हमरा तऽ बुझि पड़े जेना कि की? सुनै छी कहू ना। कोलकाता में जे बड बगल निया सब रहै छै। हाँ। छोरी सब ऑर्केस्ट्रा में नाचे वाली सब जबै छै से। अरे रहैत हेतै, कोई बात नहि, रहैत हेतै। ओहन में नहीं है हमर बेटा। कथी ला नहीं अहाँ बाबू, झूठो के हमरा बुझि शक पड़े करै जन छी? उहे सब ने तऽ फंसा लेलकै। नहीं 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 नहीं, आह, नहीं बाबूजी, हमर बेटा ओहन नहीं है कनिया। तऽ ओहन नहीं तऽ हमरा फोन केना नहीं करैया? एक दिन अहाँ के बेटा के जब मोबाइल बंद रहै तऽ दोसरा मर्दावा के मोबाइल से मांगि के दोस्त के मोबाइल से हमरा फोन केने रहे, लेकिन आइ हमरा फोन किया नहीं करे 4 दिन 5 दिन से? अहाँ के टेंशन नहीं हेतै तऽ नहीं हेतै, लेकिन बाप के टेंशन ओकरा पार है पास हेतै, बुझलियै? बापे के ओ टेंशन जरूर होतै। करतै फोन, बाप के देखैत टेंशन रहबै। है ना, बाप के टेंशन होइ छै कहाँ से कैला नहीं फोन लागै छै। जाले आई फोन नहीं लगते ताले हम बाबूजी कोई काम नहीं करबे, कुछ नहीं। जान जान, अहाँ के अहाँ मुर्गा बनाउ बढ़िया से छानब। ए हिनका तार मुर्गे मछली खाइ सुझाइ छै, कुछ नहीं करबे हम। हमरा दोसरा टेंशन या हिनका त खाली उहे टेंशन बुझाइ छै। देखी त खाली से चुप चुप। आओ। हमी चाह पीबो। आँय? चाह खबो। चाह पीबो, भात खेबो, दाल खेबो, सब खूब। जे चाह खाबो, भात खाबो, दाल खाबो तऽ घर जाबो तब ना खाबो। गर्मी लगो चान करबो। चान करबो? ओ तऽ घर जाबो तब ना चान करबो। चलो ना पहले घर। हम हैं रूपनगर के रानी, मैं तो दिल किसके मैं दूं। अय्या मैया गे, अय्या मैया गे, अय्या मैया गे, अय्या मैया गे। कनिया, ई के है कन? अय्या। आँय? अहाँ के फोन कला नहीं लागै छलैया? एको बेर सोचलियै कि हमर मौगी केना होतै? देखियौ, हमरा मोबाइल के नेटवर्क जे है फेल है ना। अच्छा सुनू, टावर ओतऽ खड़ा नहीं रहे, आइया। ताहि दुआरे फोन नहीं धरे है। आई ना टिनिया के कला नाच करला लो एलियै या। ए खबरदार, मुंह में ताला लगाओ। ये हमारा जो है धर्म पत्नी यानी स्त्री मेरी पत्नी है। ये माय के बाबू, धर भा। जे बात हम कहै छी से सच भेलै कि नहीं भेलै? देखी त। आय? ई तू की कह लेली ढोरवा रो? की कह लेलियै? माथा दुख छो। माथा दुख छो? माथा एकरा गरम भ रहल है तो सबके बात से, बुझला की ना बुझला? बाबूजी, जेना ल कहले हन तेन त कहथिन ल जाइला भेज देबेला, नहीं त नीक नहीं हेतै। जे हे? मन से कह देबै हम। चुप रहू, चुप रहू। कथी चुप रहू? मर्दाबा, तू कमाए ला गेलही कि गेलही हमरा सौती लाबेला? से पहले बता। एना केना ई चलि जेतै? केना आँय? नहीं जेतै? नहीं जेतै त झुट्टा पकड़बै सीधा ए, मुंह पर। ए, न- केना नहीं जेतै? गिरमाना में हाथ कर। तू हमरा सिखबही? का करबो अभी झोटा पकड़ के? उ कहै है अहाँ के जे है शांत रहू, शांत रहू, बुझलियै? हाँ। ए कोन बारी में, ए कोन बारी? बाबूजी, हम दे छोड़ ना, के बारी या के बार ना बारी, चुप रह। है गिरमाना में हाथ दऽ कर हमरा बहू के बारे में तू अनाम शनाम नहीं बात। रे मर्दाबा, तू तोहर बहू है तो हम तोर के छियै से पहले बोल। कान छोड़ के, कान हम छोड़ के छियै से पहले बोल। नहीं बोल, हम की के छियै? करबो? तू के अच्छा। छियै हम? आँय? के के भाग हियां से। की करबो तो हट। मर्दाबा में सके ये झगड़ा कथी लए करै छी? हम वाली बेला लेकिन हमर बाबू के पसंद से तू ना भेलही। सुने ई तो पीठे करे थे। अरे ढोरबा कथी के है झगमग देखियो रे? बाबू आँय? रहा नहीं देबै हम एकरा। समझा लेथी ई कोन बुढ़ा बारी? देख देख देख। बाबूजी एकर हमर दावा। बाबूजी देख है। लीही देख लीही। हाँ गारि दऽ रहल हो हमरा तखन से। हम गाड़ी नहीं दै है। गोर लागेला। ई कहै है जे ई के है त कहलिए बाबूजी है। गोर लागेला गोर झुक के लागल छै केनते लागल छै रे मर्दा चुप चुप हम जे करबो से करबो तू हट तू एनी हट आगे तोरा एते मर्दावा के छोड़ के हमरे साथ पसंद पड़लो से पहले बोलता हमरे जे साथ पसंद बात पड़लो ऊ नहीं ये है। चनिया गबनिया तू हमरे हे, हे, साथ की बोलै छौ हाँ, छोड़ दे। जहां छोड़। छोड़ मर्दावा तू छोड़ नहीं रह देबै त नहीं रह देबै बाबूजी हाँ, कथी के कनिया। फैसला करते त हम कुछ कह के मर जबै आ हम छोड़ के चल जेबै। सुने छो ई का करबो हमें झोटा सारे कबार रहल छो। कनिया चुप रहबो ना। हाय देख है ई गेल रहिए कलकत्ता हम कमाए ला। हाँ, तब हाँ, बोल। बुझलही? हाँ बोल। एकर समोसा के दुकान है सियालदह स्टेशन पर। हाँ सियालदह स्टेशन पर एकरा जे समोसा के दुकान छलै कनी ज्यादा कर दऽ देलकै समोसा में चटनी ताहि दुआरे भऽ गेलै हमर पत्नी। बुझलियै? ओ, हाँ। त तोरा आर हमर दावा नहीं मिलो हमरे साग के चटनी देबे के मिलो तोरा। आँ, ई की बोलै छो? ई की बोलै छो? गे धछिया गे रारी त लाश शरम नहीं लगै छै लाजी बेशर्मी। हाँ। लाश शरम नहीं लगै छो थक थोड़ देबो बढ़िया से। ये कथी ले तू बोल सके? ई की बोलै धछिया कहाँ के? हमरा प्यार करै छै। हाँ। गे हाँ, गे बड़ प्यार करै छै गे रारी धछिया कहाँ के? ओ। बेशर्मी निर्लज्जी कहाँ के? शरम नहीं लगलौ? छुछुआ ले चलल हमरा मर्दाबा साथे। जे ओकरा तू कथी ला कहै छी? जे कनिया। कहै के से हमरा देख कह। मर्दाबा जे होता से कह देबे तो ओकरा कहि चुपचाप चल जाइला हमरा बीपी हाई होल जाइ छौ। कह ओकरा चल छोड़ू ना छोड़ दियो ना ओकरा। पूरा पाँव जे दर्द कर यही बारी अपन। हाँ ये है बारी। ठीक है हम कने घर जाए। ये हे, एने नहीं कर। एने कथी तोहरा असली घर हम बताबै छै रे मर्दा तू चुप। हे, जे ओ छान पर जा दी ना। हाँ, तोहरा हाँ। असली घर एनी हो चल चल तोहरा असली घर हम बताबै छै। हे, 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 हे। चल हाँ। चल तू चल। बाप रे। असली घर तोरा नहीं है देखल ही अरे बिहार के लड़की सब मिथिलांचल के मौगी से दोसरा कोई मौगी जीते वाली है देखली मिथिला के बेटी छिए। हाय बाबू अगर समझा दा नहीं तो हम कथी तलाक समझा? दे दे हम बाबू के यहाँ जे भेज देबै। सुना। ए, हाँ? तोरा के देखा दै छौ ना हम दै छी डंटा एके डंटा लगतौ पारि देबौ हम। देखा तोरा पसंद के ई है पुतौ त तू ओकरा सम्हारा बुझला कि नहीं? एकर गारंटी हम नहीं लेबा। कथी ए! गारंटी नहीं लेबा? अहाँ के जाहि नहीं देब हम अहाँ के कमा के खुअबै आब अहाँ के जाहि नहीं देब बुझले ना? एकरा नाचे जबै स्टेज पर। आब दिया नाचबै छै त। हैं? कनियो लाज शरम नहीं लागैया उ आइ ओकर भेलै काल्हि ओकर भेलै काल्हि ओकर भेलै कहियो टिकत आ रहत। देखै ना चल बता पुरनकी दे, बहु मैं हूँ पुराने पुराने रहतौ। की रानी हूँ जी किसको दूं आया मैया के आया मैया के। ओही पर त तू लोभा गेली ओही पर कपर जरवा त लोभा गेली। तब ना मर्दा अच्छा, बात कनी सब रुपया घर ढाई ढाई फेंके लगई है। रे ढरबा। तू नहीं ओकरा पास में। तब देखली दिमाग में एके भुस्सा बेर में फसल हो निकाल तोरा, के भगा भुस्सा। देलियै। देखली ना एके बेर में छोटवा पकड़े ला निकाल देलियै हमरा से कहाँ दिन जीतते बुझली? ओकरा बेला देली हन लेकिन उ जरूर एतौ। आबऽ किया कि दही। एड्रेस पता सब लिखा देने ए, छियै। टांग हाथ तोड़ देबै। हाँ। और ते बंगाल से हियां ते तोरा बिहार के पता टांग हाथ हो तोड़ के घरबा? बैठा देबै। आँय? पुरनकी बो पुराने पुराने होए कन आ नवकी बो आये तो काल भेने भाग जेतो फिर। पागल कई के छह। सोच, कई के। हाँ, बापे के पागल कहै छै। लेकिन सबसे महापागल कहाँ छी अहाँ? जे स्वाद ओकरा में होतै से एकरा में। देखै अब छियै ये बाबूजी। गोटी भऽ गेल अब हमरा ई पसंद नहीं है। केते दिन, हाँ। केते दिन रे? कते आइ दिन? राखबी काल राखबी आ परसू भेने फेर सिटी लाइन धऽ लेतौ। सिटी लाइन धऽ लेतै। की करू देख जे लेबै तब। आदमी के हम लए रही पकड़ि कऽ कहलियै एकरा संगे सुख से जिंदगी बितायब आ से ई हर हर कट कर कौआ बानर सब ओकरो घर से बेला देलकै। बुझाइए अरे लोग जो सोच लेता कोनो मोग या छौरी जे हम बुधनी के साय पर राज करबै से कभी नहीं हुआ देबै। हम अपना साय पर अपने राज करबै अपने राज करबै अपने राज करबै तै केकरो करा नहीं देबै। आ तोरा करनी के फल मिलो करनी के फल। राज कर तू दफन के धर बाबू। बौआ हम खेते कोशिश कऽ के जे है एते परोड़ के ढेरी में से एकटा हरियरका परोड़ ले रही ढूंढ कऽ आ तकरा तू सब बेला देला के झोटिया फटिया बौआ के। सुन एगो बात कहियौ। की? तू जे ओहि मौगी के आनने छली बियाह कऽ के, हाँ। कते रुपया लागल छलौ? 1200 रुपया लागल छलै, 1200। 1200 के छोड़ हम 1500 रुपया देबै हमरा लग ला ना। बाप रे बाप, है तू पगला गेला हन हो? हमरा शौख में पानी फेर के चाहे चाहे अपन शौख पूरा करी। की बता बुझायो, करी आँय? के। तोहर बाप ओने तऽ रंडबा घुमैत रहो। तऽ हम की करिया? तोरा किस्मत में लिखल है रोड़ा, तऽ कहाँ से एतौ ब्रेड पकौड़ा? बता कहीं के। अच्छा बेटा, तोरो हम बाप छियौ, अखन तऽ स्टेशनो पर नहि पहुँचल हेतै। आब चललियौ, हम ओकरा ओनिये 1500 रुपया देबै। हाँ। आ बियाह कऽ के ओनिये रहबो। बाप रे।